धनुषे में पहिल मधेश आंदोलन के क्रम में जनकपुर धाम वार्ड नंबर 14 मुजेलिया के कारी ठाकुर के सेहो शहादत देबऽ पड़ल छल। की छैक शहीद कारी ठाकुरक परिवारक अवस्था? राजेश झाक स्थलगत रिपोर्ट। मधेश के पहिल आंदोलन में जे आदमी सब शहादत अपन जान के बलिदान देने रहथिन, तै आदमी सब में से 4 गो आदमी जे छै से अपना धनुषा जिला के, ओहिमे से एकटा जे छथिन कारी ठाकुर जी, मुजेलिया में उनकर घर छै। आइ हम सब आबि गेल छी उनका घर पर जानऽ के लेल जे वास्तव में पारिवारिक केहन अवस्था छै, कोन अवस्था से परिवार गुजरि रहल छै। दर्शक में तऽ बातचीत करऽ जा रहल छी कारी ठाकुर जी के परिवारसँ जे केना की अथी अवस्था छै, केना अवस्था केहन छै। केहन बहुत घर बहुत हमसब अथी छी, चलि गेलियै, हमरा सबके दुःख पड़ि गेलै, बुझलियै। ओते साल बीत गेलै, आब ओते साल बीत गेलै, हमरा सबके कोनो नौकरी धरा देबै, कहाँ कतहुके उपाय है। हमर बेटा 6 प्राणी के खर्चा है, ओहि दर दुकान खोलले, ओहिसँ गुजर गुजरान करे। के सब घर में और के सब? 6 आदमी। 6 आदमी। हाँ। ताहिमे एगो अहाँ भेली? हाँ, एगो बेटा भेल, एगो पुतोहु भेल, 3 गो पोता पोती। 3 गो पोता पोती। हाँ हाँ। कोनो सहयोग नहि, कहाँ कोनो सहयोग नहि। कहीं नहि कहै छै, कहलखिन नौकरी चाकरी तऽ कहाँ अखनी तक लए देलकै नहि। आ एके बेरमे अथी भेलै, अथी से नहि कोनो कथु नहि होइ छै। कागजो पत्र लेले ओहि अथीमे जनकपुरमे, तऽ कहलखिन तऽ लेलही, अभी नहि कोनो नौकरी उकरीके नहि कोनो उपाय भेलै। और कोई कोई सहयोग, कोनो किस्मके बाहरी सहयोग एलै कि नहि? हाँ हाँ, एक बेर एक बेर तऽ शुरुए में 10-10 लाख रुपया देने। हाँ, आ एक बेर, हाँ एक बेर 25,000। 25,000 देने। हाँ। तऽ ई घर सब मतलब पहिले ही बना लेने छलै? नहि, वएह 10 लाख मिललै ने तऽ वही लऽ के बनेलियै। आरो कर्जा पड़ि गेल तऽ खेत बेचलियै, 15 धूर खेत बेचलियै। तऽ कर्जा से 6 प्राणी के खर्चा से चलते, ओहि कर्जा से के खर्चा चलते। उनकर जे स्वभाव जे कहबै तऽ कोन किस्मके रहै? हुनका कारी ठाकुर जी के बारे में बहुत चीज लोकके नहि मालूम हेतै, से कोनो एहन बात? हाँ, नहि, बड़ बढ़िआँ स्वभाव रहलै, आदमी रहलै बड़ बढ़िआँ, केहनो के हँसा दै रहलै आदमी, बड़ चिकन, बड़ बोली व्यवहारके, बड़ सोहबगर। लेकिन अब हमरे लेखे सिर पर रहे दुख कलेश बिसाइके, की कहू बौआ, हमरा सबके जुआनेमे कोन दशा भगवान कऽ देलकै। तऽ आब अखन जे कोनो एगो दिलके एहन बात हेतै जे अहाँ कहऽ चाहैत होइ जे सब दिलके बात इएह कहै छियै, हमरा बौआके जागृत दऽ दऽ, ऐसे खुशनामा करियै, ढौओ देतै, आ देतै आ देतै, कहाँ कतहु देलकै। ये हमर पाछूसँ ने कहीं नेता सब जितलियै तऽ 50 लाखके अथी होतै, तऽ कहाँ कतहु ओ सब नहि देलकै। तऽ आब जागृत दैए कि कथी कागज पत्र ले ले है अथीमे, हाँ वही राजधानी ने भेलियै ताहिमे, तऽ अभी नहि नौकरी उकरी नहि देलकै। दर्शक में तऽ बात कर रहल छी कारी ठाकुर जी के जे पोता हेथिन उनकासँ। कथी नाम है बुआ? विशाल कुमार ठाकुर। क्या क्लास में पढ़ै छियै? 9। 9 में। अहाँके याद है कुछ बाबा के? हल्का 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 याद है, बढ़िया रहलै बाबा। कथी नाम छै? विक्रम ठाकुर। विक्रम ठाकुर। दर्शक में तऽ कारी ठाकुर जी के जे पोती हथिन उनकासँ पूछै छी। बौआ कथी नाम छै? मनीषा कुमार ठाकुर। मनीषा ठाकुर। तऽ कते अथी पढ़ै छियै, क्या क्लास में? 5 क्लास। 5 क्लास में पढ़ै। हाँ, कोन स्कूल में? सरकारी। सरकारी में। कारी ठाकुर जी के जे भाई, अपने भैया, बड़ा भाई, हाँ, कारी ठाकुर जी के बड़ा भाई से हमसब बातचीत कर रहल छी। उनका बारे में अपने तो देख रहल छी, पहिलको बात अपने के अवगत है? पहिल के घर मुजलिया में है, 14 नंबर वार्ड में, सोर खेत में वही सैलून खोलने छलै, वही वही आंदोलन भेलै। ओहिमे आंदोलन भेलै ने, हमर भाई जाइ रही खाना खाए सैलूनमे से, ई स्टाफके छोड़ि देलकै आ ओ खाना खाए जाइ रहै तऽ रस्तेमे ओकरा पकड़ि लेलकै आ गुप कऽ देलकै, मारिके धऽ देने रहै पहाड़मे, खेतमे मारिके धऽ देने रहै, तऽ आरे कातमे राखि देने रहै। इतने बात है। दर्शक में तऽ ई कारी ठाकुर जी के जे पुतोहु हेथिन उनकासँ हमसब बातचीत कर रहल छी। दीदी, परिवार के केहन अवस्था छै अखन? बहुते अथी है, तो 2 ढुआ काम करे, 2 ढुआ कमाई, तो ओइसे नून तेल चलबी है। मतलब सहयोग, बाहरी सहयोग जे किसिम से होबऽ चाही, जेहन तेहन सपोर्ट से अभी कथु नहि भेलै। एके बाजी देलकै से, उहे 25,000 देलकै, एक बाजी भऽ गेलै, कथु नहि देलकै। से मोन में लागल है जे एगो इएह कि हमरा घरवाला के नौकरी उकरी दै, उएह चाहै छियै। एगो बात उठल छलै बहुत जे शहीद परिवारके कोनो बेटाके चाहे हुनकर जे भी छै काम करऽ लायक ओकरा एगो नौकरी देबै, तऽ एगो नौकरी कोनो जॉबके व्यवस्था। आदरणीय दर्शकवृंद, तऽ ई जे देखलियै से मधेशके पहिल आंदोलनमे जे शहीद भेने रहथिन अपना सबके ई धनुषाके मुख्य 4 आदमीमे सँ एक आदमी कारी ठाकुर जी, जे मुजेलिया 14 नंबर वार्डमे हुनकर घर छनि, ओतऽ आबिकऽ हुनका परिवार सबके अवस्था की छै से परिवारके अवस्था देखलियै। ताहिके बादमे कोन कोन किसिमके सहयोग हुनका सबके भेटलनि आ पारिवारिक वर्तमान अवस्था कथी छै सेहो हमसब देखलियै। तऽ एतबी कहैत कैमरा पर्सन धीरजके संग हम राजेश झा राज, अपन टीवी जनकपुर।